आधुनिक मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ जी एकटा लब्ध प्रतिष्ठित नाम छथि। हिनको रचना सब हँसऽ पर मजबूर करैवला, सोचऽ पर मजबूर करऽवला रचना सब होइत छनि। कएक गोट हिनकर रचना संग्रह सब छनि तऽ आइ विचार भेल जे कथा यात्रामे हिनकर एकटा रचना राखल जाय, एकटा हिनकर रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै भुइयाँ। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। भुटाइ हाथ पएर धोइ कऽ चौकीपर बैसल। भुटाइके पत्नी घुरनी हाथमे एक गिलास चाह बढ़बैत कहलकै, बड़ देरी होइ जाइ हौ। एती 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 राति कऽ घर अबै छै। एते कतहु खटनी होइ? बुटाइ कहलकै, मरबरिया दोकान बन्द करै तखन ने छुट्टी हेतै। परवश छियै, चाह कारी हौ, दूध नहि छलौ घरमे की? घुरनी रोटी बेलैत कहलकै, तऽ की भेलै, पी लए। कनमा भरि दूधमे कते बख्तियार होतौ? एतबेमे कियो केबाड़ी ढकढकेलकै। घुरनीके छाती धड़कऽ लगलै। बाजल, गे माय, आब ई कतऽसँ देबै हम 5 गो टाका? भोरमे 3 बेर भोरसँ 3 बेर माँगि गेलै हँ कमली। साँझेमे कहलियै जे औथुन तऽ देखबो। बुटाइ पुछलकै जे कोन खगता है? कचरी मुरहीके दोकान तऽ मे घाटा तऽ नहि लगै है। घुरनी ताहिपर बाजल, अपना ले थोड़े मँगै है, की जाने गेलियै। लोक बोलै है जे कुशेसराके ताड़ी पीबाके लेल दै है। घरवला दिल्लीमे रिक्शा घीचै है आ भगवान जाने, देखलियै तऽ नहि कुछो। एम्हर केबाड़ी ढकढकेबाक आवाज तेज भऽ गेलै। धड़ाम! केबाड़ी पहिनेसँ कोकनल रहै, जोरसँ ढकढकेलक, धड़ाम! लेने देने केबाड़ी गिर पड़लै। घुरनी लालटेन लेने दौड़ल। बुटाइ पाछाँ पाछाँ एलै। बुटाइ बुदबुदायल, अरे ई तऽ मरबरिया है। घुरनी आस्तेसँ बिट्ठू काटैत बुटाइके कहलकै, मालिक बजहौ ने, मालिक बोलहौ ने। मरबाड़ी पड़ले रहल। बाजल, उठा नहीं जाता है, चोट लगा है। बुटाइ हाथमे लालटेन, बुटाइके हाथमे तऽ लालटेन रहै। कहलकै जे थोड़ा थुथुनो छिला गया है। मारवाड़ी धड़फड़ा कऽ उठल, आङ्गुर लऽ कऽ थुथुनके छुलक आ इजोतमे देखलक। बाजल, खून निकल रहा है। बुटाइ भरसा दऽ कऽ चौकीपर बैसेलकै। एक गिलास पानि आनि कऽ घुरनी देलकै। मरबाड़ी गटर गटर पीलक। तखन बुटाइके कहलकै, तुम तो आज जल्दी ही चला आया, दुकान से एक टीन सरसों तेल गायब था, सो पूछने के लिए आ गए। बुटाइ तमाकू चुनबैत बाजल, बिहान पूछ लीती, रात बिरात दौगल चल एली। ओ तऽ सामनेके दुकानदारके देले रहली, तो बोलना न चाहिए। मरबाड़ी कहलकै, सिर्फ आधा घंटा के लिए हम घर गए, उसी में दे दिए। अरे अहीं तऽ कहने रही ओ जे मङ्गतै से दऽ देबै, तऽ हम कोन गलती कैली? बुटाइ कहलकै। मरबाड़ी विदा भेल। घुरनी दिस देखैत कहलकै, तुम क्यों नहीं आती हो दोकान पर? घुरनी लाजे कठुआ गेल, माथपर साड़ी लऽ लेलक। मरबाड़ी चल गेलै। बुटाइ फेर चुक्की माली भऽ कऽ चौकीपर बैसल। बाजल, मरबरियाके पामोजी आब नहि करबै, एकरा आओरके बातक कोनो ठेकाने नहि हइ। रोटी रोटी ओटी बनल हौ? ला, भूख लागल है। घुरनी एकटा छिपलीमे रोटी आ आलूके चोखा देलकै, कातमे एक लोटा पानि रखलकै। बुटाइ हाथ पएर धोलक आ बैस कऽ खाए लागल। खाइत खाइत बाजल, प्याज हौ? घुरनी कहलकै, नहि है, घरमे पैसा रहै तखन ने प्याज अनती। भुटाइके मोन अपरतीब भऽ गेलै। बाजल, तऽ सुन, 2 गो ललका मिरचाइ पका कऽ दे। 2टा? घुरनी बाजल, मिरचाइ घरमे हौए नहि, नहि हौ, 2टा हम कतऽसँ ला के दी? 2 दोकानसँ चलती बेरा एक बाकुट मरचाइ राखि लेबऽ से तऽ अकील छौके नहि। भुटाइ पानि पीलक। बाजल, मरबरिया एक चुटकी नमक तऽ लेबे नहि दै छै गे, आ एक बाकुट मरचाइ लेबऽ देतै? घुरनी कहलकै, गप की हँकैत छै, हर टाइम नजरि गरौने रहै है की? बुढ़ाइ बाजल, चलती बेरा डाँड़मे हाथ सटा सटाके देखै है, जेबी सब टटोले है। घुरनीके पित्त चढ़ि गेलै। बाजल, छोड़ऽ एहि नौकरीके, बरद जकाँ मुँहमे जाबी लगाके लोक नौकरी करत? डाँड़ टटोले है, तोरा जगती हम रहिती ने तऽ लङ्गी लगाके गिरा देती। बुटाइ हाथ धोइत बाजल, ओकरा यहाँ ऊपर पाँतीके जोगाड़े नहि है गे, कतबो कहमे नहि केना हेतै? घुरनी हाथमे बुटाइ हाथ धो कऽ बाजल, ओकरा यहाँ तऽ ऊपर पार्टीके जोगाड़े नहि है। घुरनी हाथमे चुनौती दैत कहलकै, सुनऽ, बिहानमे एक बाकुट मरीच अनबै, धोतीमे जेबी बना दैत छियौ। बुटाइ तमाकू चुनबैत बाजल, हँ गे, तोँ हमरा चोरी केनाइ सिखबै छेँ? तऽ नहि कर, नहि करऽ। घुरनी लोचैत बाजल, बड़का बड़का लोकसभ चोरी करै है, आ ई बनै छथि राजा हरिश्चन्द्र। दोसर दिन दोकान जाय लागल तऽ घुरनी कहलकै, याद दिया देलकै घुरनी। घुरनी कहलकै, धोतीमे जेबी बना देलियौ, आब तोहर मोन हो। भुटाइ जलखैके पोटरी हाथमे लेलक आ विदा भेल। दोकानपर मरबाड़ी बैसिके हिसाब जोड़ैत रहै। भुटाइके देखिकऽ पुछलकै, घरवाली कहाँ की है तुम्हारी? बुटाइ एक कातमे जलखैके पोटरी रखैत बाजल। मधेपुरक एतबेमे एकटा ग्राहक आबि गेलै। आधा किलो खजूर बुटाइ तोलऽ लागल। बिढ़नी देहमे लुधकऽ लगलै। देह झाड़लक। ग्राहक खजूर लेलक आ विदा भऽ गेल। मारवाड़ी भुटाइके कहलकै जे मधेपुर की है, हाय लेकिन खूबसूरत तेरी घरवाली। जेबीसँ बाहर कऽ भुटाइके एक टुक भुटाइ एक टुक सुपारी खेलक आ तखन बाजल, की जानऽ गेलियै सेठ जी, बाप बच्चेमे शादी करा देलकै, 2 बरिस होइ हइ ई गौना कराके हम लऽ अनली। एहि बीचमे पुर्जा हाथमे लेने एकटा ग्राहक आबिकऽ बेंचपर बैसि रहला। झोरासँ बिस्कुटके 2टा पैकेट बाहर केलनि। बजला, सेठ जी अहाँ डी मार्केटके बिस्कुट हमरा किया देलियै कहू तऽ? हमर तऽ पूरा परिवार डॉक्टरीके चक्करमे फँसि जेतै यौ। सेठ जी बजला, डी मार्केट क्या होता है? ओ व्यक्ति बजला, डी से डुप्लीकेट, डुप्लीकेट माने नहि बुझै छियै? सेठ जी पिनकि कऽ बजला, समझ गए समझ गए, ज़्यादा बोलने की जरूरत नहीं है। ताहिपर ओ व्यक्ति तेज आवाजमे बजला, है जरूरत ज़्यादा बोलने की, आप नकली सामान बेचते हैं, आप ग्राहक को मीठा जहर खिलाते हैं। सामने देखलखिन हॉर्लिक्सक शीशी, शीशी का के हाथमे लेबऽ लगला कि हाथसँ छिछलि गेलनि आ नीचाँ खसि पड़लै। झन झन झना फर्शपर हॉर्लिक्स छिड़िया गेलै। शीशाके कुन्नी पसरि गेलै। ई हाल देख कऽ ओ व्यक्ति ससरऽ लगला, मुदा मारवाड़ी कसि कऽ पहुँचा पकड़ि लेलकनि। रख दीजिए रख दीजिए पहले हॉर्लिक्स का पैसा। ओ व्यक्ति बजला, पहले पहुँचा छोड़ दीजिए। मारवाड़ी क्रोधे थर थर काँपैत बाजल, पहले पैसा रख दीजिए। एहि बीच ओ दहिना हाथ छोड़ाबऽ चाहलनि, मारवाड़ी जोरसँ पकड़ने रहनि। ई बामा हाथ उसारि देलखिन। अगल बगलके दोकानदार सब थाहा थाही करऽ लगलै। से देख कऽ मारवाड़ी गरजऽ लागल, माँ बाप तो कभी आज तक हाथे नहीं छोड़ा, आ ई हाथ चला दिए। ई कहि कऽ मारवा लए जहिना हाथ उसालक कि केहनी पर बिढ़नी डंक मारि देलकै मारवाड़ीके। मारवाड़ी घिरनी जकाँ नाचऽ लागल कि किया उठल। एकटा मैथिल भाइ ठाढ़ रहथिन, कहलथिन जे एकर एके गो शर्तिया इलाज छै। एक गोटे पुछलकै, से कोन इलाज छै यौ? ओ कहलकनि, जतऽ कटलकनि अछि ततऽ ओलक टोटी रगड़ि दियौ। मारवाड़ी छटपटाइत रहा, मुँह बिचकाबैत बाजल, यहाँ ओल कहाँ से मिलेगा? जो मन में आया बोल दिए। दोसर गोटे युक्ति पुरबैत कहलकै जे एकटा आओर उपाय छै, मौध चुपड़ि दियौ ओहिठमा। मारवाड़ीके दोकानमे मौधक शीशी तऽ राखल छलै। शीशी खोललक आ आङुरमे मौध सटाके केहनीमे मलऽ लागल। कने कालक बाद आँखि तकवा जोकर मारवाड़ीके भेलै। एम्हर ओम्हर नजरि दौड़ेलक आ आर्तनाद कऽ उठल, हॉर्लिक्स शीशी फोड़ने वाला कहाँ चला गया? भाग गया, लेकिन जाएगा कहाँ? फेर भुटाइके कहलकै, देखिए भुटाई जी, वह कहीं मिले तो हमको चुपके से आकर के कह देना, हम उसको सड़क पर से उठवा लेंगे, ऐसी धुनाई करेंगे कि छट्टी का दूध याद आ जाएगा। फोनक घंटी टुनटुनेलै। मारवाड़ी गप करऽ लागल। 8 बजे रातिमे भुटाइ घर आयल आ चौकी पर पड़ि रहल। घुरनी पुछलकै, आइ तबियत सुस्त लगै हौ। भुटाइ बाजल, तनी माथा दबा दे। तेना भऽ कऽ एक गोरे लड़ऽ लगलै ने जोर जोरसँ जे माथेमे टनक उठि गेलौ। घुरनी जाँघ पर भुटाइके माथ राखि कऽ दबऽ लगलै। दबैत दबैत पुछलकै, मरीच अनलै? भुटाइ कहलकै, हमरासँ ई सब काम नहि हेतौ। एकटा साबुन देलकौ हमर बरिया, कहलकौ जे घरवालीके देबही साफ सुथरा रहतौ। घुरनी हपसि कऽ जेबीसँ साबुन बाहर केलक, नाकमे सुंघलक, बाजल, गम गम करे हो। मारवाड़ी तोहर दयालु हो। भुटाइ पड़ले पड़ल बाजल, दयालु की रहतौ, चोर हो चोर। एखनी कंपनी छूट देले है, एक साबुन जे लेतै तकरा 2 गो साबुन मिलतै। अनाड़ी ग्राहक साबुन मंगलकै, एगो देलकै, एगो दबा लेलकै। हम दूसरा चोर हो। माथ दबैत घुरनी पुछलकै, चाह पीबै? मधुदुखी ठीक हो जेतै। ई कहि कऽ घुरनी उठल आ चाह बनबै लए चल गेल। किछु कालक बाद 2 कप चाह अनलक। भुटाइ चाह देख कऽ पड़ल छल से उठल। घुरनी चाह पीबैत कहलकै, 1200 दै हो आ बरद नाहित खटबै हो, बुझल हो 8 घंटाके सरकारी रेट की है? कल कुशेसरा बोलैत रहै। भुटाइ चाह पीलक आ तखन बाजल, 8 बजे भोरसँ लए कऽ 8 बजे राति तक खटनी है, कुल 12 घंटा। घुरनी चाहक कप रखलक आ उठि कऽ ठाढ़ि भेल। बाजल, जोगेसरा बाजारमे बोलैत रहै जे मारवाड़ी सब जसबालीके हक मारे है, हमरा आओर बैठले रहबै भुइयाँमे हाथ पर हाथ रखने, उठबै नहि कहियो? भुटाइ तमाकू चुनबऽ लागल। तमाकू चुनबैत चुनबैत बाजल, गुमान कैसन, तनी कोनो गड़बड़ी हो गेलै कि चट दऽ बोलतो, तुम्हारे जैसे लूल्हा लंगड़ा को कौन नौकरी देगा, ई तो हम है जो तुमको 2 जून रोटी मिलता है। घुरनीके बड़ी जोरसँ क्रोध चढ़लै। बाजल, आ तोँ चुप रहि जाइ छह, बोले किया नहि छी छी जे घास काट कर गोबर पाथ कर घरवाली भी दो पैसा कमा लेती है। एक जुम तमाकू भुटाइ तोड़ ठोर तोड़ रखलक आ बाजल, अरे एक गोरेसँ थोड़े किछो होइ हइ गे, दू चारि गोरे बैठबै देख की होइ हइ। घुरनी गेल भनसाघर भानस करबाक लेल, रोटी पका कऽ आयल आ बाजल, एक बाकुर मरीच नहि आनल होइ हौ, दुइयो चारि गो जेबीमे राखि लेबऽ से नहि फुरै हौ। बुटाइ अप्रतिभ होइत कहलकै, छोड़ ई अभ्यास मरीचक। घुरनीके तामस चढ़ि गेलै, तऽ तू छोड़ऽ ई तमाकू, हर घड़ी चुनबैत रहै छऽ। घुरनी बाल्टी उठेलक आ पानि आनै लए विदा भऽ गेल। भुटाइ घरसँ बाहर बहरा गेल, सड़क पर घूमऽ लागल। सोचऽ लागल जे अपना इलाकामे जँ मरीच फड़ितै तऽ एकरा रोज रोज घुरनीके उलहन बोल नहि सुनऽ पड़ितै, कतहु कात करटमे एक आधटा मरीचके गाछ लगा दितै। पता नहि घुरनीके ई मरीच खायब के सिखा देलकै, एहिसँ नीमन तऽ मरचाइ होइ हइ। हठात भुटाइके आँखिक आगाँ मरबाड़ीके आँखि चमकि उठलै, एकर देह सिहरऽ लगलै, ओकर आँखि नचैत रहै छै। एक दिन ई मरीचके शीशीमे हाथ देलकै कि जोरसँ पुछलकै, क्या करता है, क्या करता है, उधर क्या करता है। एकर तऽ बोले लटपटा गेलै। तथापि कहलकै, ना कुछ ना कुछ, वैसने खड़ा रहली। एतबेमे एकटा रिक्शा एकरा लग आबिकऽ रुकलै। एक गोटे रिक्शापर बैसल रहथि, कातमे एकटा अटैची रहनि। पुछलखिन जे महेश पाठकक घर जनै छी? भुटाइ कहलकै, हँ हँ, पोखरिक महारपर। आ ओ फेर पुछलखिन जे पोखरिक कोन दिस? भुटाइ कहलकै, उतरबरिया महारपर। रिक्शा आगाँ बढ़ि गेलै। ई फेर सड़कपर टहलऽ लागल, कुशेसरासँ गप करऽ लागल। एतबेमे रिक्शावलाके रिक्शा टुघराबैत आ पाछाँ पाछाँ यात्रीके नंगराइत आबैत देखलकै। भुटाइ पुछलकै, की भेलै? महेश पाठक दूरापर नहि छलथुन की? रिक्शावला कहलकै, उतरबरिया महारपर तऽ कोनो घरे नहि हइ। फजूलके रिक्शा उलट गेलै, हिनका तऽ हड्डीमे चोट लागल हन, तखनीसँ किछु बोललक ना। हठात ओ बाजि उठला, आ अटैची कहाँ है? रिक्शावला कहलखिन, ओ तऽ महारेपर केनाहितो गिर गेल हैत, अहाँ तऽ देहे नरा देलियै, हमरा तऽ उठाबैके पड़त। कहू तऽ हमरा ओहि चल जे रिक्शापर रखने अछि। ओ व्यक्ति हड़बड़ाइत बाजल, चल चल चल, पोखरिक कातमे होयत, देरी करब तऽ केओ उठा लेत। फेर ओ रिक्शावलाके सङ्गे पोखरि दिस विदा भऽ गेल। बुटाइ ससरि कऽ घर आयल आ चौकीपर चितङ्ग पड़ि रहल। घुरनी पुछलकै जे की भेलै, मन किया अपसियाँत हौ? अरे जुलुम भऽ गेलै, बुटाइ कहलकै। एक गोटे महेश पाठकक पता पुछलकै, दक्षिण बरिया महारके बदला उत्तर बरिया महार बता देलियै। रिक्शा उलट गेलै। घुरनी कहलकै, अच्छा जे होलै से होलै, उठऽ खाना तैयार हो। घुरनी इचना माछक झोर आ रोटी आगाँमे राखि देलकै। बुटाइ खाय लागल। कातमे बैस कऽ घुरनी सेहो खाइत रहए। खाइत खाइत घुरनीके जी चटपटा उठलै, बाजल, मरीचे नहि हो। बुटाइ कहलकै, कह तऽ कीन कऽ नेने अबो। घुरनी कहलकै, हँ नहि, हम ओइसने चर्चा कयली, उतना महग के कीनतै। बुटाइके सेहो ललका मरचाइके आगिमे पकाके खेबाके मे नीक लगै छलै। घरमे रहै नहि, चुप्पे रहल। दोसर दिन दोकान जयबा काल जलखैके पोटरी हाथमे थमबैत घुरनी कहलकै, हो सको तऽ मरीच लेले अबिहऽ, धोतीमे जेबी बना देने छियौ। दोकान पहुँचल तऽ मरबाड़ी बैसल रहै। पुछलकै, घुरनी देवी का क्या हाल है, साबुन दिया? उत्तरमे भुटाइ मुड़ी डोलेलकै। मरबाड़ी हाथमे एकटा नारियल तेलक शीशी दैत कहलकै, नमूनामे आया है, रख लो, घुरनी देवी को दे देना। ई बजिते छल कि आँखिमे रंगीन चश्मा लगेने सुनैना जी अबैत देखा पड़ल। भुटाइ ई कएक बेर गौर केलक अछि जे सुनैना जीके देखते मरबाड़ी उन्मत्त होबऽ लगैए। सुनैना जी बेंचपर बैसली तऽ सौँसे वातावरण सेंटक सुगन्धसँ महमह करऽ लगलै। सुनैना जीके आँचर तेना रहैत छनि जे लोकक ध्यान बेर बेर ओम्हर चल जाइत छै। बजली, देखू सेठ जी, साँझमे हमर पत्र लऽ कऽ एक गोटे औता, हुनका अहाँ 5000 उधारी दऽ देबनि। सेठ जी बजला, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अचानक हँ भक टूटलनि, पुछलखिन जे क्या कहा, क्या कहा? सुनैना जी मुस्कुराइत कहलथिन, अहाँके ध्यान कतऽ अटकल छल सेठ जी? 5000के उधारी दऽ देबनि, हमर पत्र लऽ कऽ केओ जँ एता तऽ। सेठ मुँह घोकचाबैत कहलकै जे आप दूसरे के लिए क्यों कहती है, आपको जितना चाहिए वो तो उधारी हम दे ही देते हैं, चलिए दे देंगे। सुनैना जी के गेलाके पश्चात मारवाड़ी भुटाइके कहलकै, बड़ी अच्छी महिला है, जब देखिए हंसती रहती है। भुटाइ रातिमे घर पहुँचल तऽ घुरनी पड़ोसक किछु महिलाके सङ्ग बैस कऽ गप करैत रहए। भुटाइके देखते महिला सब विदा भऽ गेलै। भुटाइ चौकीपर आबि कऽ बैसि रहल। घुरनी कहलकै जे सुन एम्हर, सुन एम्हर। आ भुटाइ घुरनीके कहलकै भुटाइ जे सुन एम्हर आ ले ई नारियल तेलक शीशी। घुरनी हाथमे बढ़बैत हाथ बढ़बैत कहलकै, राखि ले, राखि ले, मरबरिया देलकौ हँ, नमूनामे देने है। घुरनी शीशीके हाथमे लऽ कऽ बाजल, केशमे जट्टा हो गेल रहए, पैसे नहि बचै हइ जे तेल पाउडर किनबै। बुटाइ चौकीपर पड़ल रहए, उठि कऽ बैसल, कहलकै जे मरबरिया कहैत रहौ जे घुरनी देवी हिरनी की तरह है। घुरनी कहलकै जे कल्हे साबुन देलकौ, एखनी तेल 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 अनले हँ, बिहान पाउडर देतौ। एगो बात पुछियौ? बुटाइ कहलकै पूछ ने पूछ। घुरनी बाजल, मरबरिया मरबरिया तोहर छिनार हौ। एतबेमे एक गोटे आवाज देलकै, बुटाइ छै बुटाइ? बुटाइ धड़फड़ा कऽ उठल, बाहर गेल, पुछलकै की हौ? ओ पुछलकै जे ब्रह्म स्थानमे भगता अयला आयल छौ, असली भगता हौ, तोरा घरवाली ठीक हौ ने? बोल, कोनो भूत प्रेतक तऽ नहि छौ? बुटाइ कहलकै वैसन कोनो बात नहि हइ। ओ व्यक्ति आगाँ बढ़ि गेल। भगता घरे घरे पुछै लए कहलकै, तैँ चलि एलियौ। ता बुटाइ घर चलि आयल, चौकीपर पड़ि रहल, पड़ले पड़ल बाजल, एगो बात तऽ बिसरिए गेल रहियौ, काल्हि झंझारपुर जेबौ, रातिमे ओही रहबै। घुरनी पुछलकै की बात हइ? बुटाइ कहलकै दू चारि गो मरबरियाके पैसा रखने हइ तकरे तगेदामे, एक दू गो खौदका रातिमे झंझारपुर लौटे हइ, ताहिसँ रातिमे वहीँ रहबौ। घुरनी पुछलकै पैसा देलकौ हे? बुटाइ बाजल, टिकसके अलावा 30 गो रुपैआ देख, पैसा बचै हइ कि नहि बचै हइ। भोरे उठल, झंझारपुर लेल विदा भेल तऽ घुरनी जलखै ले पैघ मोटरी दऽ देलकै जलखैके। बुटाइ पुछलकै जे आगिमे पकाए कऽ ललका मरचाइ रखलहुँ हँ कि नहि? घुरनी पीठपर हाथ राखैत कहलकै, दुर जो, तोहू देखार करै छऽ। फेर रुकि कऽ कहलकै जे तोँही तऽ कहले जे कहलह जे मुट्ठी सक्कत राखि कऽ घर चलतौ। बुढ़ाइ तेज डेग दैत विदा भऽ गेल। घुरनी घरमे झाड़ू देबऽ लगलै। एतबेमे सुकनी एलै, कहलकै आइ दिन भरि खटमे, बलदेव बाबूके मकानके छतके ढलाइ हेतै। घुरनी घास काटि कऽ बजारमे बेच कऽ अबैत रहए, गोबर पथैत रहए, गोइठा बेचैत रहए। डराइत डराइत पुछलकै जे हमरा आओर की करबै वहाँ? सुकनी कहलकै जे कड़ाहीमे मसाला भरिके उगऽ पड़तौ, कोनो पहाड़ थोड़े ढाहबै। घुरनी पुछलकै मिलतै कितना? सुकनी कहलकै एक टाइम खाना आ 60 गो टाका। घुरनी उछलैत कहलकै 60 गो? चल आगाँ बढ़, जलखै कयली आ हम अयली। 8 बजे बलदेवक मकान लग घुरनी पहुँच गेल। ठिकेदार सुकनी आ घुरनीके कहलकै जे तोरा सभक काज खाना बनेनाइ छौ, गुलटेन सेहो सहायता करतौ, बुझलेँ? सुकनी पुछलकै की सब बनतै? ठिकेदार कहलकै चावल, दालि, एगो सब्जी आ भुजिया। सामान सब राखल छै, 2 बजे दिनमे सब मजदूर सब खेतै, बुझलेँ? गुलटेन ईंटा लगाकऽ चूल्हा बनेलक, जारनि देलकै आ आँच लहकाबऽ लागल। एम्हर घुरनी आ सुकनी तरकारी कटबामे व्यस्त भऽ गेल। बलदेव अपने लुङ्गी पहिरने ऊपर नीचाँ करैत रहै। ठिकेदारके कहलकै, कहलथिन जे आब मशीन चलबाउ, देर भऽ रहल अछि। ठिकेदार कहलकनि जे बिना पूजाके मशीन कोना चलत, बाहर करू 100 रुपैआ आ मँगाउ 2 सेर लड्डू। बलदेव खौंझाइत बजला, ई सब झूठ फूस बखेरा छोड़ू, झूठ फूसक बखेरा छोड़ू आ मशीन चलबाउ। ठेकेदार कहलकनि बखेरा? बिना विश्वकर्माके पूजाके मशीने नहि चलत, कोनो मजदूर हाथे नहि चलायत। बलदेव लुङ्गी सरियाबैत क्रोधमे हिन्दी बाजऽ लगला, हमको कोई देवी देवता पर विश्वास नहीं होता है। ठेकेदार कहलकनि जे हम लोग तो पूजा करते हैं। बलदेव कहलकनि पूजा करते हैं तो नगद नारायण भी निकालिए। ठेकेदार ताहिपर मजदूर सबके कहलकै रौ उतरि जो, आइ केओ काम नहि, केओ काम नहि करमे। मजदूर सब उतरऽ लागल। बलदेव आब हड़बड़ायल, कुर्ताके जेबीसँ 200 टाका बाहर केलनि। मिस्त्री विश्वकर्माके गोहराबैत मशीन चलबऽ लागल। एतबामे एक गोटे बलदेव लग दौड़ल अयलनि, पुछलकनि जे बिजली मिस्त्री आयल, पाइप के बिछायत? बलदेव साइकिलपर चढ़िकऽ बिजली मिस्त्रीके तकबाक लेल विदा भेला। होइत होइत 4 बजे छतक ढलाइ पूरा भऽ गेलै। ठिकेदार घुरनीके 60 रुपैआ दैत कहलकै, खाना बहुत अच्छा तू बनल रहो, आनठाम ढलाइ हेतै तऽ काज करबै? घुरनी कहलकै एक रोज पहिले खबर हो जाइ हइ तऽ ठीक रहै। घुरनी हाथमे 60 रुपैआ लेने विदा भेल। घर नहि गेल, सीधे बाजार चल गेल। एकटा किराना दोकानके आगाँ ठाढ़ि भेल, कहलकै जे 3 रुपैआके मरीच। दोकानदार पुड़ियामे मरीच देलकै आ ई पाइ बढ़ेलक। हबर हबर घर दिस विदा भेल। अन्हार भऽ गेल रहै, झटकि कऽ चलऽ लागल, हठात ठिठकि गेल। फेर बाजार दिस विदा भेल, किराना दोकान लग ठाढ़ि भेल, कहलकै 100 ग्राम ललका मरचाइ। पाइ देलकै आ मरचाइ लेलक। घर आबिकऽ चौकीपर पड़ि रहल, सोचलक जे आइ रातिमे पकाके ललका मरचाइ भुटाइके रोटीके सङ्गे दितै। मुदा भुटाइ तऽ झंझारपुर गेल रहै, झंझारपुर गेल रहै। कने उदास भऽ गेल। एतबेमे जेना लगलै जे केओ धीरेसँ केबाड़ी ढकढका रहल अइ। उठल, केबाड़ी खोललक, सामने मरबाड़ी ठाढ़ रहै। भीतर एलै, केबाड़ी बन्द भेलै। 2 मिनटके बाद आवाज एलै, चराक चराक चराक। मरबाड़ी केबाड़ी खोलिकऽ बाहर आयल, गाल हँसोथैत। तऽ बेस श्रोतागण, आइ एकटा रचना हिनकर एकटा मतलब श्रमिक वर्ग सब परमे आधारित ओकरा सबके जीवन केहन होइ छै कतेक कठिन जीवन रहै छै एहिपर मे आधारित हिनकर बड़ा जीवन्त रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। अपन प्रतिक्रिया जरूर राखब। जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सबपर बनल रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।